लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। तीजके कोना कोना पूजा करब से बता रहल छी, से सुनू। तीजके नव नव साड़ी पहिर कऽ, तीज अहाँके जे अइ से सवेरेसँ तीज अइ अहाँके, साँझमे फेर चौठ चढ़ि जायत। ताहि लऽ कऽ पूजा अहाँ दिनेमे करू। दिनमे तीजके कऽ लिअ जे 4 बजे तक हमर पूजा सम्पन्न भऽ जायत, नहि 4 बजे तक, 5 बजे तक हमर पूजा सम्पन्न भऽ जायत तीजके। तीजके पहिले नहा सोना कऽ सब श्रृंगार कऽ लिअ, चूड़ी लहठी गहना गुड़िया सब पहिर लिअ, तखन पूजा करऽ लए बैसू। डालीमे जते सामान अइ से सब धऽ लिअ। बालूके पिण्डी बना लिअ। बालूके पिण्डी माता पार्वतीके आओर शङ्कर जीके पिण्डी बना लिअ। कते लोक जे छै से महादेव सेहो बनबै छथिन, महादेवके पूजा होइ छनि। सब चीज बैसि कऽ पहिले कलश गणेशके पूजा करू। कलश गणेशके पूजा कऽ कऽ तब पञ्चदेवताके पूजा करू। पञ्चदेवताके पूजा कऽ कऽ तखन माता गौरीके पूजा, पार्वतीके पूजा करू, महादेवके पूजा करू, अपन जे देवता इष्ट देवता हुनकर पूजा करू। तखन जा कऽ अपने पूजा पाठ सब कऽ कऽ, श्रृंगार तिंगार सब चढ़ा कऽ, नैवेद्य चढ़ा कऽ, फल फूल चढ़ा कऽ, सब सटा सटा कऽ चढ़ा कऽ तखन कथा सुनू। कथा सुनि कऽ आरती कऽ लिअ। आरती कऽ कऽ तखन फेरो अहाँ अपन जागरण करू। राति भरि गीत गाउ, भजन करू, कीर्तन करू, राति भरि करू। 4 बजे भोरमे उठि कऽ, नहा कऽ आ विसर्जन करबा कऽ बालूके जे पिण्डी अइ सब विसर्जन कऽ दियौ जलमे। जतेक पूजाके चीज सब सब जलमे विसर्जित कऽ कऽ ब्राह्मणके दान दऽ कऽ, ब्राह्मण भोजन करा कऽ, ब्राह्मणके दान दऽ कऽ, ब्राह्मण भोजन करा कऽ, ब्राह्मणके दक्षिणा दऽ कऽ, जे चढ़ल बढ़ल अइ से सब ब्राह्मणके दान दऽ कऽ, ब्राह्मणके प्रणाम कऽ कऽ तखन जा कऽ अहाँ पारण करू। सामाके सतुआके लऽ कऽ पारण करू। पारण कऽ कऽ जे खायके अइ से अपन खाउ। तऽ हम ई तीजके पूजाके दऽ देलहुँ हँ जे कोना कोना पूजा करब से दऽ देलहुँ हँ। चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।